दूधमतीके इतिहास मिथिलामे त्रेता युगसँ जुड़ल अछि। अपन सभक मिथिलामे दूधमती नदीके विशेष महत्व रहल अछि, कारण ई अपन सभक इतिहाससँ जुड़ल अछि। अपन सभक धार्मिक ग्रन्थके अनुसार मानल जाइत अछि कि राजा जनकजी कामधेनु गायके कहने रहथिन सीताजीके स्तनपान कराबऽके लेल, आओर स्तनपान कराबैत क्रममे जे किछु दूधके बून्द गिरल छलै, ओहिसँ दूधमती नदीके निर्माण भेलै। आओर ई दूधमती नदी शिरेश्वरनाथ नगरपालिकाके अरजनमा टोलसँ जनकपुर होइत मठियानी नगरपालिकामे जाकऽ एकर समाप्ति होइत अछि, आओर एकर लम्बाइ 46 किलोमीटर रहल अछि। ई नदी सीताजीसँ जुड़ल अछि, तेँ एहि नदीके बहुत पवित्र मानल जाइत अछि, आओर मानल जाइत अछि एहि नदीमे स्नान कयलासँ शुद्धता तथा सभ्यताके प्राप्ति होइत अछि। आइसँ करीब 50 वर्ष पहिले दूधमती नदीमे बहुत ही शुद्ध आ स्वच्छ पानि भेटैत छलै, मुदा वर्तमानके अवस्था अपन सभक वातावरणके कारणसँ, वातावरणमे भऽ रहल ई प्रदूषणके कारणसँ कहीं ने कहीं संस्कृतिपर आँच आबि रहल अछि, ओ संस्कृति जे प्रकृतिसँ जुड़ल अछि।